देवल जेतै चल। तऽ हमे की करबै प्याज के? ओतऽ चलबै कियारी में, पियाज कम नहि। पड़तौ तऽ कथी। हम जाइ छी घर में, हमरा जते खाना कोई बनावे ला, जे सबके कपड़ा उपड़ा साफ करम, घर सब सफाई कऽ दम, लेकिन हाथ जोड़ै छी माँ, ई हम कहियो ने प्याज कमेलियै हँ। तोहर बियाह जे ठान लिअ, 15 दिन के हेते टा ढेरी गोबर के भए गेलै। हम कनि कमेना छियै, तोहे कमा, हमे छै ओहि गोबर के पाथबे, जे रहि जेतौ से काल्हि पाथिह। ढेरी लागि गेलै काम, पछा लागि गेलियै बियाह पछा। चल ने, चल ने, ओतऽ चल ने बाड़ी। रातिए हम एलियै हन बिदागरी भऽ कऽ अहाँके घर, आइए से हमरा खेत में निकालि देलियै। तऽ एकेटा बेटा रहै तऽ दोसर पुतोह के लाबऽ जेबै हम बाड़ी कमबै लए? भाषण ले एते एते ढाला पियो जे तरकारी में के देबी। चल। माय, 2 साल भऽ गेलै हमरा बहिन के शादी के, से अखन तक ओकर साउस घर से नहीं बाहर निकाललकै। तोरा बहिन के कनिया जगह हेतौ, गरीब हेतौ, हमरा मुल्क छै 14 बीघा छै, चल उजारि देबा। अले कमा, अबे कमा, बैठ कऽ अले खुरपी ले। जहिना हम कमेना छै पार्टी तहिना कमाबिहे, कोटा हमर पियल नहि कटे। पियल जे कटि गेलो, साँझ खिन मरम्मत भए जेतौ दबाइ से, बुझि लही। बैठ कऽ कमा, थुन कहै छी कमा। बाप केलको एकटा बेटा वाला मे जमीन ताकि कऽ, किसान ताकि कऽ किसान उठा देबो तोरा। हम झुमका पिन कऽ नहि छै तो हमरा ठिना, आइ जाकऽ खोलि लिहऽ सबटा। झमके नहि लेहारैत रहतै एना कऽ बैठ कऽ, ओहीमे गुजर जेतै। हम जाइ छियै गोबर से पाथल, आ जे रहि जेतौ ओहिमे पानि धए देबो फूलल, काल्हि पाथिया तो। हम जाइ छी। ठीके लगै छै बुढ़िया बड़ नंगटीनी छै। ऐ कमा ना, ऐ। कमाइ छियै माय। खुरपी लगा कमा ना। ई बथुआ साग छै, बुझली? एकरा भीड़ में के राखना जी आ राखिन छौंकबै, तरकारी कोनो न छै। एहन नंगटीनी बुढ़िया लग के हमरा दो गेलै, एहन घर में हमरा बियाह कऽ देलकै हँ। एते पैसा गिनती कऽ कऽ केहन जे छै से हमरा घर चंड घर में हमरा बियाह कऽ देलकै। अखनी हम फोन कऽ कऽ अपना भाइयो के बता दै छियै, बाबुओ के, नहि तऽ काल्हि के डेट में कहतै गे झुलनी, तू झूठे कहै छी, बड नीक तोहर साउस ससुर आ दुल्हा छौ। केहन साउस छै से तऽ हम अखनी फोन लगा कऽ हम कहै छी। हाँ हेलो भैया, गोर लागै छी। हाँ ठीक रह दाइ, की भेलो? की भेलै, अहाँ सबके ओते पैसा गिनती करे के 18 लाख रुपया भेल, लेकिन तेहन घर में नहि हमरा बियाह कऽ देलहुँ जे देखै छियै रातिमे अयबे केलियै हन विदाइ भऽ कऽ, आइए हमरा ठुनका के या पियाउज बाड़ी में पियाउज कहै छै कमबै लए, या पियाउज कमा रहल छी। हम कहियो नहि कमेलियै रहै यौ भैया, केना हम कमेबै? गे रह दाइ, हम आबै छियौ, बुझली ने? तू टेंशन नहि ले। 18 लाख रुपया गणना छियै, 18 जूता मारिते रहबै ओकरा। आबै छियै, तू रह, तू ओतऽ रह, आबै छियै। आबू एखने। ले ले, हम मोटरसाइकिल स्टार्ट करै छियै, ले, तुरन्ते आबै छियौ, रह रह। केहन घरमे जे छै से कहलकै 18 लाख रुपया गिनतीमे तऽ नौरी धुन कानि जाइ छै। अखन तऽ हमरा पलंग पर से नहि उतरऽ देते रहए, खाना खैतियै रहए से थाली तक नहि उठबऽ देते रहए, एक गिलास पानी ढारि कऽ नहि पियऽ देते रहए। एहि केहन बुढ़िया चंठीनी छै से नहि जान। पता नहि हमर बाबू एलै रहए से आँखि रहै कि आलूके फाँक रहै, देखलकै नहि जे एहन घर छै। भैया, हरिया छै प्याज खेत में यौ। भोरे भोरे हमर साउस घीचने एले हन या प्याज खेत में, कहलखिन प्याज कमाय ले। ई पाहुन केना गेलो? की जाने गेलियो, बजर खसुआ गेलो। ए मैया गे, ए गे, ए सुन गे, मेजबान करै छै गे? पता नहीं कोने गेलै ने, देखे हुए हमर साउस रे केना चलि गेलै। चल चल, तू अंगना चल। तऽ 18 लाख देना छै, 18 जूता एला के नहि मार लिया तऽ देखी तऽ। भैया देखियो भैया, एको बेर नहीं बजले, चुपे चाप आबि के या तो या करी आबै छै। देखै यौ। छियै। अनिया अनिया अनिया। ए कखन एलै? चलू अंगना। पानि तानि देलियै कि नहि? पानि तानि बाड़िए में देतै आँय? देखै छियै भैया, कहबै जे हमर आगू बहिन के की पीछे। दशा कर लिया? कहाँ तू तो केने बाड़ी आयल छलै ओहिना। काल्हि बियाह करके लाभ लिए ना आँय? हाँ। 18 लाख टका कथी लए देलू? ओ तऽ माय बाबू के देलियै। माय बाबू के नहि देलू, अहाँ खातिर देलू ना, हमर बहिन के सुख खातिर। भैया सुनियो, अहाँ की कहि रहल छै? बाड़ी आयल रहे ओहिना घुमै ला, ई हाथ में खुरपी आ प्याज कमाय ला हिनकर माय हाथ के कहलकै। मेहदी अखनी नहि सुखले आ तब तक एते दुख दै छियै अहाँके। माय कतऽ यऽ? बोलो माय के। आ भैया ओतबी ने, की कहै छलै, ई नथिया आर जते झुलना झुलने छौ सबटा खोलि कऽ फेंक आ काल्हि चल फेर गोबर पातै लए। दोसर कोइ जा कहै छलै गोबर पतै, आकरा कहै छै हमर माय बड़ भला आदमी आदमी नहीं छै। भैया, कते झूठ अखनी बाजि रहल छै। भला आदमी यऽ बुझलियै ने। अतै ने छै। बोलाउ अखनी, बोलाउ अखनी, नहि तऽ अहाँके छै ने उठा कऽ पटकि देब हम से, एकर बुझलियै? दिन लाज शरम हेबे 18 नहि लाख करै छै। टका देने छी ने, 18 जूता मारते रहब अखनी। भैया, हमरा नहि नहि जूता रहब। मारू ने, जूता लाउ, हम बेच लेबै गा। कहै छै लाउ जूता, हम जाइ छी बेच आनै लए। जूता बेचबै अहाँ? 18 लाख टका देने छी, 18 लाख। हे देखियौ तऽ, 18 लाख तऽ ओजनो ने छै। अहाँ 18 जूता बेचबै? आँय, जूता बेचबै? आँय? ए, अरे की भेल? से मारै छौ। ए, की भेल बा? ए मैया, आना अरे सुनू ने, ई की भेलै? टमाटर लाल खाती अहाँके हम। हाँ। आँय, अरे या 18 ने, लाख तोरा टका डर देबू कथी ने। एतऽ रह ने, एतऽ या ने, कथी भेलो भैया, कहबी तब ने। आब देखै छियै बुढ़िया के कते मीठा मीठा बोली एकदम आँय, जे छै से मैया मिठाई गे। जैसा बोले। अखनी एलियै बा। अखनी हम आबिते छी, बुझली? हमर बहिन एते दुख में फोन कर लगे मरकनिया, हमरा। तोरा कहलियै जे फूल दूटा तोड़ना आब, पूजा करबै तऽ खुरपी लए कऽ बाहर। बाप रे हमर बाप। बहिन बड़ होशियार छै, पियाज कम भैया। पियाज कमबै लए दाइ गेलै। दाइ, कखन हमरा कहलकै जे दूटा फूल तोड़ने आबे ला, हमरा तऽ फूल कहलकै जे कहलियै सबटा प्याज तोड़ना कमा। आबऽ, गेना फूल दूटा ए गेना आबऽ तऽ मैया, खुरपी लए कऽ एने पियाज सुन कमबऽ सुन लगल। हम बुझि गेलियै तोहर बात। हँ। कोन बात तोरा के बुझै छी, यौ, हमहूँ बाप, बुझै छियै। हम एकी अहाँके बात 18 सुनू, लाख टका छै ने, अखन गनि के तोरा ओहिना नहि देने छियौ। सुनियौ, आँय, भैया। गने बेर में केहन थूक लगा लगा गने छली ने। भैया, आँय? देखो अखन की जे छै से ओ डेढ़ बितवा हमरा की कहै छ जे तू नहि कुछो बाजी, हमर माय छै, तू चुपे चाप जे से तू अरे नहि सुनू ने बा, हम कोनो पागल छै जा बहिन के हम पियाज कमलेबै? ई गमलक पुतोह मे मस्करे छियै, फूल आ पियाज कमबै। लिया खुरपी। हम आ, कथी की हम देबै बाजै एकरा छियै? कमबै लए? माय, आ तैयो तऽ अहाँ छोड़ू ने, तैयो एना सुन, एना सुन, का गेलो मारै सुन छै? मैया, सुन, एना सुन, छोड़ एना एकरा। देखी, 18 लाख टका, ई 18 लाख टका के मुँह एने छै। ए कहलियै ने, एक गने सए बेर में नहि केहन किया तोरा करे। विश्वास छलौ? थूक लगा लगा गनही, 100 दै हैं, 100 पुगै छै कि नहि मुझे हैं से कह। पूंजी रहे ओते तब ने लेलू। पूंजी रहे तऽ बहिन के हम देलियौ तोरा कथी? सब लै छै। हैं? अपना 14 बीघा जमीन छै। हाँ, 14 बीघा जमीन छौ एहि टमाटर के लाल के, हैं? भैया, 14। देखियौ, हम तऽ चलू, विदेश बाहर के है करू। मुरिया ना सुन। सुगा मुँह टेढ़ो भला होइ छै। विदेश में छलियै जकरा ना। कोख में ओहो नहि छै, ई एना बात सुन। के बजलियै आप? एना अहाँके सुन। बेटा एक बीत के एक टमाटर ला। तऽ देखियौ ने, हाँ, की देखियौ ने, देखबै? देखियौ ने एकरा, देखियौ ने। अहाँ पाँच हाथ छै तऽ हमरा नहि हमर काम बहिन के देबै। देखू ने। हमरा वएह बेटा काम देतै। हमर बहिन के किया काम लगेलियै अहाँ? 18 लाख किया अहाँके लेलियै? बहिन अपना हैं? मजबूरी से गेल कम। छोड़ के, ए, गमला के जान नहीं लगबै दागे छै। दागे तू तू- हाँ भैया। ए, एकर ये फोटो देखने रही तऽ आधा फोटो देने रही ने। हैं? हम तऽ विदेश में छलियै, हैं? विदेश में विदेश में सब खेत आरू लगा के विदेश में कमा के 18 लाख टका देलियो एकरा, हैं? आधा फोटो देखे छियै, पूरे फोटो के ने देखली? पूरा फोटो देखबै। कैमरा के मार देखो की भैया, ई की मीठा मीठा बात करत बुढ़िया झूठे के। हमरा ये जैसे हन घर में भेज दी छै एते ई करै बुढ़िया छौ। संडाली नहि काल्हि लगै छै हमरा। भौजा ये तऽ खर्रा बढ़न लए कऽ खेंगार नहि खेंगारतै, नहि खेंगारतै। घर वाला के आशा हेतै, हमरा गलत करै छै आदमी। ए, घर वाला के, ए, घर वाला के आशा रहतै। हमरा बेटा के देह में अहाँ भीड़ नहि सकै छी। हैं? बदर खस से कहि एकरा दै तऽ अभी मारि के फेंक देबो, याद रहो, 18 लाख खाइ छी। कम से कम ए, जाते सुन त मैया गे। बिहार करना में भेल सुन, आ लेकिन सुन, माय के हमर बात पास सुन। दे बहिन एली, हमरा बेटा के खून कर। हमर सुन, 18 लाख टका टका राति दिन मेहनत करके पैसा कमा के देलियो, इएह दुख दै खातिर, हैं? ई कोनो दुख भेलै? वो अपन काम न करऽ गेला। तू काम कराती, तू काम तू जन्म नहि काम पठेलहुँ। कराती ने टाइम लगा के ना, हैं? भैया की काल्हि एला, आइ तू काम न लगा देली। तू अइलो हन, आब काम हमरा हमरा जे छै एकरा देलियै से बाड़ी बाँटि कऽ दुश्मन हमरा चलि तब जा, हम अलग रहबै, अलग रूम लऽ के हम रहबै, लेकिन हम बुढ़िया में नहि रहबै, ने बुढ़िया के चलू, घर पानि देबै, ने कुछो देबै। हाँ, चल चल, बुढ़िया के छै ने। सुनू बा, हमर गलती भए गेलै कि हम कहलियै फूल ने आबै, चलि गेलै प्याज के बला, अहाँके बहिनो के बाबू सब गो, बाबू सब गो, बुढ़िया अखनी कते गिर जल्दी गिर रंग बदल नहाइत, देखियौ केना रंग बदलि लेलकै ई बुढ़िया। गिरगिटो से बेसी रंग बदलै छै। हम तऽ नहि रहबै बुढ़िया में। ए बुढ़िया, अपने कमा लेबै बा, एना बुझलियै? सुन। अहाँ बहिन के हम नहि लए जायब, बात बुझि गेलहुँ अहाँके। तोहर बात हम बुझि गेलियो, चल तोहर ओता फरिएबो, चल।